हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। उपस्थित भेल छी छठिमे जे सूर्यक कथा होइए ओ कथा लऽ के अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। ताहिसँ पहिले सब गोटेके छठि महापर्वके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक समयमे नैमिषारण्यमे सर्वशास्त्रक शौनक मुनि सूत जीसँ जिज्ञासा कयलनि आओर पूछ कहलखिन जे एहि पृथ्वी पर जे लोक सब तरह तरह के रोगसँ ग्रस्त अछि, ककरो संताने नहि होइ छै तऽ ककरो पुत्र अल्प आयुमे मरि जाइ छै, तकरा सभक दुखक कोन निदान छै? ओकर सभक दुखक नाश कोना हेतै से कहल जाउ। ताहिपर सूत जी ताहि परमे कहब प्रारम्भ केलखिन। ठीक इएह बात सत्यव्रती भीष्म पुलस्त मुनिसँ पुछने छलखिन से हमरा बूझल अछि। ई कथा कहनाहर आ सुननाहर दुनूक पापक विनाश होइत छै। प्राचीन कालमे एकटा बलवान आ ईर्ष्यादुष्ट क्षत्रिय राजा छलाह। हुनका पूर्व जन्मक पापे कुष्ठ भऽ गेल छलनि। हुनका यक्ष्मा रोग सेहो धऽ लेने छलनि। ओ एहन जिन्दगीसँ मरण नीक बुझि कऽ बुझि गेल छलाह। ठीक ओही समयमे एकटा शास्त्रक धर्मात्मा तेजस्वी ब्राह्मण ओहिठाम पहुँचलाह। राजा हुनका देखि अत्यन्त प्रसन्न भेलाह। हुनक पूर्ण स्वागत सत्कार कयलनि आ विनम्र भावसँ प्रश्न कयलनि जे हम कुष्ठ आ यक्ष्मा रोगसँ पीड़ित छी। कियो पुत्र विहीन अछि छथि, कोनो व्यक्तिक संतान नहि जीबैत छनि। एहि स्त्री के पति त्यागि देने छै। एहि सब दुखक की निदान हेतै? तखन ओ ब्राह्मण विचारलनि जे सूर्यदेव लोकक सब तरहक पाप के नाश कऽ आरोग्य प्रदान करैत छथि। तेँ ओ राजा के कहलखिन जे अहाँ लोकनि सूर्यक व्रत करैत जाउ। अवश्य कल्याण होयत। तखन ओ ब्राह्मण हुनका लोकनिकेँ पञ्चमीक खरनासँ लऽ सप्तमीक प्रातः कालक अर्घ छठि व्रतक पूर्ण विधान बुझौलनि आ ओ सभ ओही तरहे सभ गोटे छठिक व्रत केलनि शुरू। व्रत केनाइ शुरू केलनि तऽ सभक क्लेश दूर भऽ गेलनि। तकर बाद एकटा जे नीक वंशक ब्राह्मण दरिद्र मूर्ख अविवाहित छलाह ओ एके वर्ष ई व्रत केलनि तऽ ओ अत्यन्त यशस्वी और सुखी भऽ गेलाह। ओ राजा सेहो जखन 5 वर्ष व्रत कयलनि तखन हुनको मंत्री सब अपनामे विचार राजा केने अपनेमे विचार करय लगला जे राजा लग आबि हुनका अपन सभक अगुआ बना कऽ सेना लऽ विद्रोहीके मारि भगौलनि आ राजा पूर्वे जकाँ निष्ठंकल राज्य करय लगला। अतः जे कियो ई व्रत कयलनि सब मनवांछित फल प्राप्त कयलनि। जे कियो ई व्रत क कथा सुनि शक्ति अनुसारे कथावाचक के दक्षिणा देथि तिनका सब तरहक क्लेश दूर भ जेतनि। कथा सुनलाक बाद पूजित देवता के प्रणाम क विसर्जन क ब्राह्मण के दक्षिणा प्रदान क आ व्रती पारण करथि। ई छल छठिक मे छठिमे जे सूर्यक कथा होइ छनि घाट परमे ओ कथा जे अपने लोकनिसँ साझा केलहुँ। पुनः एक बेर सब गोटेके छठि महापर्वके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।